हम देखा देब। हेलो गाइस, गुड मॉर्निंग। अखन हम सब मेकअप कर रहल छी शूटिंग करे के लेल। देखियो कलकत्ता वाली के अखन ई वीडियो हम welcome to my blog Ishika Maithili blog. अखन ई वीडियो हम सब हम बना रहल छी। आई 1 अप्रैल है और सबके अप्रैल फूल बनावे के है एक गोरा के जे हमरा सबके टीम के है। त चलू ओकरा हम सब केना फूल बनबै छी से अहाँ सबके देखाबऽ चाहै छी। फोन कर ना। आ यदि ओ आदमी होतै ने तकरा बाद अहाँ के देखा दे ओकर फेस के स्माइल की छी से। हां त फोन करे ना। नीक आबे जा हम सब अपने फूल के लेके वह कलके सब बात। हां हमर मुंह देखाउ ना कनी, या है हमर से बदल है। देखो गाइस हम कते गोर हो जाय छी। वाओ लुकिंग सो वाओ। आ एकटा निकम्मा आदमी सब देखो केना सुतल रहे। रुको निकम्मा करा के निकम्मा आदमी। चुप रहो चुप रहो। देखियो गाइस हम फोन करै छी सब गोरा साइलेंट। लाउड स्पीकर पर। हेलो कत छी राजकिशोर? यो कथी कहै छै एहिठाम दू आदमी जे छै जे बड़ा तंग करैया। कहै छै जे एकर एग्रीमेंट पेपर जे छै जे लऽ कऽ आबऽ के लेल ई हमर जमीन है एना है, जल्दी से लऽ कऽ आउ तऽ कनी। की जान गेलै दू आदमी कार्य कार्य छै, दूटा लड़का छै। लड़का है आ कहे के आवे कलकत्ते के। हां त कहै छै कथी जे लऽ कऽ आउ, कहियो के लऽ कऽ आबऽ ला तकरा बाद शूटिंग करऽ देबै तऽ नहि। आम गाछी वाला अरुण नहि चिन्हती। आम गाछी वाला करू नहि चिन्है छै केना लऽ कऽ आउ तऽ जल्दी से। हां त कनी लऽ कऽ आउ तऽ ई बड़ा धमकेने छै एकदम, कहै छै घर के तोड़ि देबै तऽ एना कऽ देबै से सब मारि बजै छै। बात नहीं कर, हम कहले नंबर लिया बात करू। आ ओ जे छै जे एकदम साफे आइक मुते छै कि हम कहले कि रुको हम बजबै छै तखन बात हैत बपैया से। से कह के हम गारि तारि पढ़ि देलियै। आउ त बतियेबै त बतियाउ ना, दिमाग खराब है अहाँ के। त बात कर लियौ ना। उ बजाउ कहे आबेला। यो लिया बात करबै। दे दिमाग नहीं छै एकरा की साला पागल छै। का करी अहाँ अपने आउ ना जल्दी से। पेपर ल लेबै, एनर्जी पेपर ल के तकरा बाद आएब। छौड़ा है आम गाछ छौड़ा छै एकदम ओकर दियाद है। यो दियाद छै के छै कहै छै जे के द देलकै ई जमीन अपने मोने द देतै बिना पूछले हमरा नहीं बुझल से सब कहै छलै। आउ ना कनी साला पागल आदमी छै एको रति दिमाग ओहि साइड चलि गेलै। कहे जल्दी सुन। हां कनी आउ जल्दी से लिया। देख रुक रुक अबै छै आदमी तकरा बाद बात करब की अखने हमरा सब संगे बेसी हिरिंग बिरिंग करू। पेपर लऽ के देखियो गाइस आब होतै गाइस, चिंता नहीं करू। गाइस जो सब आबै है प्रैंक हमरा सबके चालू है। ताला के खोल ना। रे खोल दे ना। एकरा कंट्रोल नहीं होई, एकरा कंट्रोल नहीं होई, एकरा धमक्का डांस करू। ओ ते अहाँ सीरियस हो। हमे खाना के ठक ओकरा बता सीरियस हो ना। ओकर मुंह देखाइ न पहिले कथि एक दूटा बात करू। एकदम साफे अंत संत बजै छलै एकदम। तीन चार पटका ध दे दू पेपर ओकरा बाप के अथी है। अजीबे बात बजै छलै। मास्क खोलू ने यार अखन थोड़बे अथी छै ओकरा बाप के तो बात बने जे नहीं केने छै। हमरा त झगड़ा भ जैती ओकरा से। का छोरा से बजा के लाबे हां ओनी गेली गाछी में। एहन बात बजता है बात बने जे नहीं केने छै। हमरा त झगड़ा भ जैती ओकरा से। का छोरा से बजा के लाबे। ए कत गेली कत गेली ओ कथि कहै छै? कहै छलै कथी जे ई फाट भेल छलै ने ओहिना जे छै जे घर बना लेलियै कोनो अथिए नहि छै एग्रीमेंट पेपर देखाओ से सब छलै। यादी लफड़ा छै याद धर जाके फरियोतै कि ई लाइफ में फरियोतै। पेपर आनलियै से पेपर सब सब छै है। देखो सब बुढ़वा के देखो सही में पेपर। हां पेपर तो डेरा पे है पूरा आदमी फिर देखान वो आदमी के पहले वो आदमी के सब बुढ़वो के बजा देबै। हेलो गाइस इम्हर आओ इम्हर आओ। आई अप्रैल फूल अप्रैल फूल देखियो गाइस अप्रैल फूल मजा आया। कते प्रयास क के एक्टिंग केली गाइस। देखो अप्रैल फूल बनना गीत गावल हो, गीत गावल हो वाला। रोकात नहीं खे अखिया से नीर रे लागता कि दे धतावे देहिया में तीर रे। अहाँ के लेट लागल हम कहले कि रात सब चला के जाओ ई सब बुझि लेलकै। हम आवे त हम अहाँ के मुंह पर तकले हंस लागा बने हम निकाल के लिए आवाज क्यों ना हम सब तनी की जे बुझाय राजकिशोर ओकरा ने फोन कर दू हे अप्रील फूल है ओहिना ठकैत हाथ कोई त से बात के घुमि नहीं जाए। इनर्जित फोन करके कहत जे दीपक आ राजकिशोर भैया गेल। हम कहले हां आप ले बात तकै छी। हेलो गाइस देखियो एहन ठकनाइ नहि ठकक चाही। देखियो एकदम आवेश में हमर आवेश में ले आजादी भेटते पका त चीर दीते। ए इनर्जित कई साल के कर देने छोड़। Happy April fool day happy April fool. देखियो ओहिना एंजॉय करू अहाँ सब। Thank you bye. हमहूँ छियै अहाँ सब नहि अधूरा भऽ जेतै। ओ ओ।